पिया जी के नगरिया हम नहीं जेबै गे दैया के हम नहीं जेबै गे दैया हमर देह पर मारे नजरिया अब नहीं जेबै गे दैया गे हमर देह पर अभी। मारे नजर फोफी, ए, ओ एक चुना मिनट। लाल की बात रे फोफी तोरा से किछु बात करऽ के छल हमरा। हमरा से की बात हाँ। अरे जाए के छले हमरा कनी जाए ना पढ़े में लेट हो जाता है अरे जेबे करबे जे बात है तो बाद में करब चल चल छी हमरा लेट फोफी एक मिनट एक मिनट की बात छौ कहलियो फोफी कि तू जे मंगला साथे घूमै छै ई ठीक बात नहि छै कियाकि मंगला नीक आदमी नहि छै बहुत गलत आदमी छै ओकरा साथे नहि रहल कर देख बौआ की सही छै की गलत छै ना ओकर पहचान हमरा छै कियाकि हम छोटी सी बच्ची नहि छी आब समझदार छियै सही गलत के फैसला हमरा पता छै फोफी तू कम से कम हमर बात बुझे के किया नहीं अरे कोशिश कथी बुझियो हमरा त लगे है ना कि तोरा मंगला से जलन होय छौ अरे और जलन- कुछ नहीं जलन तू के कोनो मंगला के बात देख नहीं के जलै छी मंगला के साथे जे हम रहै छी ना तू ओकरा देख के जलै छी अरे फोफी और कुछ नहीं हाँ। मंगला के देख के हमरा जलन नहीं है बात एहन छै कि मंगला के तोरा सन सन हजारो छै अरे चुप रह तू हजार रुपया हमरा टाइम नहीं देते हाँ, फोफी मंगला हाँ। आबि गेलियै हाँ हाँ चलू फोफी फोफी हम तोरा किछु कहै लए आओर चाहै छी अपन बकवास अपना पास रख। फोफी बुझ बुझक एते लाख कोशिश करै छी एकरा समझाबै लए लेकिन मानै लए तैयार नहि छै हमर बात फोफी आँय किछु कहै छियै हमर बातके टारिके अपन चलि जाइ छै मंगला साथे आ ओ गलत लड़का छै ओकरा साथे कहै छै बार बार नहि घुमै लए आ तैयो ओकरा साथे चलि जाइ छै आ चाहलियै आइ अपन दिलके बात कहियै फोफीके सेहो बात नहि सुनलकै आ चलि गेलै आखिर ओहि मंगले साथे खैर कोई बात नहीं जहिया मिलते ना अकेला में तहिया हम अपन दिल के बात जरूर कहबै फोफी से कनिया देखहक देखहक अखन तक सुतले छै कते रहि गेल देखै छै भोरे उठै छै अखन तक ये सुनै नहि छियै बाबूजी सबेरे नहि होइया उठल हाँ कहै छथिन रातिमे ने बड़ी रात तक मोबाइल देखते रहि गेलियै ताहि दुआरे आँखि नहि खुललै अरे तोरी के भरि राति मोबाइल देखू अखन तक सुतले रहू पूरा गाँव में देख छियै सवेरे सकाल उठै छै आ काम धाम पर ध्यान दै छै बाबूजी एते बजनाइ जरूरी नहि छै हाँ हाँ अहाँ जादे बुझै छियै ने हमर बेटी कतऽ गेलै हिनकर बेटी गेल होतै कोचिंग गेल होतै आओर कतऽ गेल होतै कोचिंग गेलै हाँ अल्लाह नहि भुखले गेल हेतै अरे भूख लगे तऽ की बाबू। हो गेलै? हाँ दाइ कमाए गे आये भौजी सुतले चलिए गई है ई सुतले छलै अखन तऽ ओ बाबू की कहै छै कोचिंग जब जाय लगलियै ना तऽ हम भौजी के उठबै छलियै या लेकिन नहि उठलक भौजी तऽ हम की करियै अरे चुप रहू अहाँ भरि राति बाप के रील पाछ नहि देखै लड़ू छै, करू रील कऽ दै बनबै छी छै। कथी नहीं लड़ी बाप के पास आय देखी, केकरा घर में भनसा भात खटिया भेल छै। होता है हम कोचिंग नहीं जा हम भनसा भात पे लागल देखो छौ अखन तक कुछो नहीं केने छै देखो छौ ओने चूल्ही है देखलियै अखन तक सुतले छलै एक बेर हमरा बेटी पर बैठ सकै छै एक बेर नहि हाँ हाँ हाँ, की एक बेर करै नहि छी? बाजि सकलै बेटी के मन बढ़ाथिन आ पुतहु के कहथिन घर के काम धंधा कऽ के देबे ला ने तऽ करबै नहि काम ई अखन पढ़ै वला छै पढ़ि लिख के किछु अरे बनतै बाबूजी दुनिया में सब बेटी पढ़े छै एगो एकलौती हिनकर बेटी नहीं छै जे पढ़ाई जादे ये भी पास के पास कऽ के कलेक्टर इंजीनियर बन जेतै जादे रबर रबर नहि बाजू खूब करल जेतै तऽ पढ़ल नहि छी भैंसा जेतै से बुझै सही छियै में ये भौजी ज्यादा सुतब तऽ आँय। भौजी का मोटा के भऽ जायब देखै तऽ कैंसिल आउट भए बाप जाइ रे छी बाप। अरे दाय अहाँ नहीं लड़ल करू बाबू के पक्ष कह दै छी अरे अहाँ सबके अपना नहीं कर हो हमरे पर चढ़ल हाँ रहै छी। हाँ अखन तक हमर बेटी में भूखले है साँझ तक ने भूखेले अरे बाबूजी आप बस करथिन ना हम खाना बनाबै छियै ना अहाँ कथी करै छियै अहाँ मलकिनी छियै कनी चलू, तू चलू, पानि लाड़ी लऽ दी कनी तू लाड़ी दे दी पकड़ो खाना बनैतो है ये लाने भरल थारी फेन देखो फेन बिगड़ै छै बाबू कोई बात नहीं छोड़ दो खाना बन जेतौ हम तोरा कहि दे ठीक है हम जाइ जाइ छी कनी हम बथानी पर ताबी केहन भऽ गेलै ई तऽ ई भोछी हमरा देखऽ नहि चाही के जा हम कनिए एन्नी ओन्नी रहि जियै तऽ ले ने आगि लागि जाय आगि तऽ हमरा काम बढ़ा दे अहाँके कहाँ गेलियै ये कहाँ गेलहुँ के छियै ओ मंगला गिदे गिदे जानू हाँ जानू कते देर से हल्ला करै छलै कथी करै छलियै अरे हम सुतल छलियै हमरा आँखि लागि गेल छलै सुतल छली आब हम अहाँ से नाराज छी हमरा से हाँ कैले अहाँ काल्हि किया नहि एलियै अरे काल्हि संडे छलै ने तऽ काल्हि संडे छलै ताहि दुआरे नहि अहाँके घरवला घरे पर छल आइ मंडे है ताहि दुआरे एलियै। हमरा से तऽ पता सही। छलै कि अहाँके घरवाला काम पर गेल होतै, ताहि दुआरे जानू से भेंट करे लए एलियै हन। अरे साला, ई मंगला तऽ एतऽ तक पहुँच गेलै। आँय, आ मनसुखा भैया के कनिया के साथे गला मिल रहल छै, एहिके मतलब एकरो फंसेने छै। आँय, बढ़िया बात, बढ़िया बात बेटा, आबे तऽ तू स्पॉट पर पकड़ेले हन। अखन त्यो मनसुखा भैया के फोन कऽ के आ बजाबै छै, आ तकर बाद तोरा कुटाइ करबाबै छै। रुक रुक। हेलो मनसुखा भैया, कहाँ जाको? काज पर से छोड़ के आ जल्दी सन आबा, दौड़ ले दौड़ ले, स्पीड में जाबा तू। अरे जे भी बात भेलै हन हम तोरा एतऽ बतेबऽ, तू जल्दी सन आबा तू अपना घर पर। ठीक छै, राखै छियै। आब कहि देलियै, आब बेटा तोरा तऽ कुटैया लगबे करतौ। आब देखै छियौ आगे आगे तू की करै छै। सुनू ने, कथी कहै छै, अहाँ बेगर हमरा नहि नीक लगैत रहैया। अहाँ नहि अबैत रहै छी तऽ अच्छा नहि लगैत रहै, हमरा खाना नहि नीक लगैत रहै, मगर अहाँ अबैत नहि रहै छियै। अरे उहे हाल हमरो है, जेना अहाँके नहि नीक लगै है तेनाहिते हमरो नहि नीक लगै है। अहाँके बुझाइया हम शादीशुदा हो करके अहाँ से प्यार करै छी, अहाँ कहियो धोखा नहि देबै हमरा? अरे केहन बात कहै छी, प्यार करै छी हम अहाँ से, धोखा कथी के देबै? आँय, चुप। सच्चा प्यार करै छी अहाँ से। पता है केने के काल खुनी बोले छलै कि अहाँ एगो लड़की के लेके घुमाबै ले जाइ छियै। अरे तोरी बहिनी, ई जरूर सार नेंगरा कहनी होतै कन। एहन कोनो बात नहि छै कन। अरे एगो लड़की भेटल छलै रास्ता मे, ओ कहलकै कि हमरा लिफ्ट दै लए, तें दुआरे ओकरा पहुंचा देलियै, छोड़ि देलियै। ऐसन बात है? अरे जानू, अहाँ हमर जान छियै, अहाँ हमर दिल के टुकड़ा छियै, अहाँ हमर जिगर छियै, तऽ अहाँ के सिवा हम केकरा से प्यार हाँ कर तऽ सकै छियै? हमरा मोहब्बत? धोखा नहि देबै कोइ, तऽ मुँह फाड़ि देब पहिले अरे कहि दै कहियो छी। नहि, अहें हमर जान छियै, अहें हमर सब कुछ छियै। चल, घर में कोई नहि छै तऽ अंदर जाके आराम करै छी। नहि, हमरा डर लगैया। ए डर के कोनो बात नहि, चलो ना आउ। आखिर की बात है जे हमरा चुनाव फोन कर कल के जल्दी आबऽ कर, देखे छी आखिर घर पे की बात है की नहीं है कन। यौ एगो की? बात कहू? कहू ने। हमरा घर वाला पर न तनको ध्यान नहीं जाए है, पता नहीं हम अहाँ से एते प्यार करै छी कि अहाँ बगैर हमरा मन ही नहीं लगे कतौ। ये भैया, ये सांप इधर घुसल छलै, ये हे चौकी तर में। सांप के गोली मार, सांप के गोली मार, बाहर निकाल दो। तोरा तो हम बाद में देखबो, पहले एकरा देखे दे। चल चल चल, की करै छलै घर में रे? की करै छलै घर में? कहाँ कुछो करै छलै। की करै छलै घर में? गो अरे घर में सांप छलै तऽ बोलै छलै मारै ला। कौन घोड़िया सांप छलै कि गहुमन छलै कि अजगर छलै कि कथी छलै गे? हैं सांप हैं, कोठा के घर में सांप आ जाए गे, खेल खेलाबै छै हमरा हैं गे, मार तोरा ठीक कऽ देबो हम। तोरी बहिनी, जरूर सार निंगरा एकरा फोन कऽ के कहि देलकै हन सबटा बात। सार निंगरे के बढ़िया से सीधा करबै, खाली धराइ दियौ तकर बाद हम देखबै छी। तू की रहै छी? चल चल, तू हम दिखाबै छी तोरा हम बात। चल चल, हम दिखाबै छी। गिदा गिदा कोन दुर्मतिया लगली से ओकर फुटा चलि एलै घरे, आब की होतै नहि होतै से नहि जाय। तोरा एतऽ ने बीच चौराहा पे मारबो हम, नंगा कऽ के मारबो, चप्पल के माला पहिरेबो। तू चल भैया, तू। गलती भऽ गेलै, चल छोड़ दे ने। गलती भऽ गेलै रे। छोड़ दे ने, गलती हमरा घर वाली से साइड याद करै लोक छै। सब देखते तऽ की कहते हमर इज्जत? फूक दे तो चार लोहिया, की कहते, फूक दे तो चार लोहिया। आबै दिस लोक सब छै आ चप्पल के माला मरबाबै छियो हम। कतऽ लऽ जाइ छी तू हमरा? लए देखी। कथी? उ देखी ने, ओने ओने देखी। ओने कथी छै? देखै छी, देखी ने तू पहिले मंगला के देखै छी। मंगला? हाँ। हैं? अबे अबे अबे। के है के है अरे के है तोरी बहिनी, के है? फोफी छोरी ओतऽ से देख रहल है। कथी है? ई सार निंगरा एतऽ तक लऽ एलै फोफी के। फोफी छोरी की कहत जे हमर लवर मारि खा रहल है। भैया मनसुखा भैया, मनसुखा भैया, मनसुखा भैया, मनसुखा भैया, कोई बात नहीं होई। रे मंगला, कथी ला रंग रूप बदलै छै तू? आय, कथी ला रंग रूप बदलै छै? रंग रूप? हाँ रे। कथी के रंग रूप रे? रे एखन मनसुखा भैया तोरा मारे नहि छै। हम सब मजाक कर छले ने भैया, मजाक कर छले। अरे कम हंसी मजाक होइत रहे, बड़ भाई तऽ छोट भाई के कनि एक दू थप्पड़ मारि देलकै तऽ की भऽ गेलै? रे बेला जा रे, एते मार मारे तो शर्म नाम के चीज नहीं हो हैं? कथी रे? कथी? भैया तू जे कहला ना सेहे बात होते, आइ दिन के बाद एहन कोनो काम नहीं होते। देख रे। हाँ। समझा देलियो हन। हाँ हाँ, तू जे कहला से है। सोच ले। हाँ हाँ हाँ, तू जे कहला से आइ दिन के बाद ओहन काम होते। फोफी की बात के हल है मतलब आ भरोसे? बड़ भाई समझा समझा देलियो, देख ले। ई बड़ भाई भेले, हंसी मजाक में जे है ना हमरा मारलक आँय आ हम तेहन आदमी छी कि बड़ भाई के इज्जत करै छियै एको बेर हम हाथ उठेलियै भाई पर आँय रे एको बेर हाथ उठेलियै हम से तऽ नहि एकरे कोई उठेलियै। संस्कार अरे अहाँके इएह आदत पर तऽ हम फिदा छी हाँ केहन संस्कार हो से तऽ हम सबटा चरित्र देखे लेलियै तोरा आँय आ तू अखन सफाई दऽ रहल छी फोपी के सामने में आँय तोरी बाँय समझा देलियो सोच लिहा हाँ हाँ तू जे काल हासी होती ठीक है जा, जा तू जा साला केहन है कुत्ता बहन एते मारि मारलियै तैयो कहे हाँ भैया भैया गला केना लिपट गेलै रे बा साला अरे कोन बात के लऽ कऽ समझलखिन हँ भैया ए ओनाहिते कहै छलै कन अरे क्लियर क्लियर कहि दी ना किया मारलको तू सबटा सफा किया दऽ रहल एक नंबर के दोगला छै एकरा आरो कोनो काम जे काज नहि बुझली ई हमरो कहलकै मंगला के हमरा मारि तोरा रहल। बीच में जब प्यार मोहब्बत देखै छौ ने ई हमेशा भड़काबे के कोशिश करै छै कुटना दोगला देख फोफी, चाहे छी कि दुनू हम कोनो आदमी के प्यार में दरार बन जाए आ दुनू गोटा अलग भऽ जाए फोफी एकरा जे बात हम- पर तू कहियो चुप मारबा मुंह फुला देबो सीधे उल्टा सीधा बात आरो कोनो काम धंधा नहि हेतै ने नारद मुनि वाला काज करतौ जे के की करे है नहि करे है हमरो कहलकै से बोलो मारि खाइ केकरा ने घर में घुसल छलो केहन बात में छौ तोहरा लगे है कि हम ओहन आदमी छियै हम तोरा से प्यार करै छियौ तोरे से प्यार करै बो तोरा सिवा केकरो तरफ नजरो उठा के नहि देखबो एकरा बात में की रहै छै चल चल कहाँ कहाँ इधर घूमे फिरे ला और कहाँ ठीक छै अरे साला कुत्ता बानर कहाँ के नहीं तो आय ई मौगी से पकड़ेलै हन आ ओकर श्याम मारलकै तऽ कहलकै ओनाहिते हमर भाय भैयारी में ओनाहिते मारलक आय तोरी बाया साफ साफ बात नहीं बतबै है फोफी के जब पकड़ा जाब तऽ फोफी हमरा से प्यार नहीं करत लेकिन बेटा हमहूँ चलाके छियो सारे एक दिन नहीं एक दिन तोरा हम स्पॉट पर पकड़ेबो फोफी के सामने में आ तकर बाद पता चलेबो। देख दे ई दाई के कथी भऽ गेलै फोफी ये फोफी अहाँ भौजी अरे की खा लेलिए जे गैस बन गेलक ह भौजी भौजी बहुत उल्टी करे के मन करे हमरा उल्टी करे के मन करे और की करे के मन करैया हाथ मैंने हमरा घड़ी घड़ी माथा चक्कर दैत रहे है घड़ी घड़ी माथा चक्कर अब भौजी एकटा बात आरो खट्टा मीठा पर ज्यादा हमरा ध्यान रहे है खट्टा मीठा पर अरे ई लक्षण तो उ लड़की के होई है जेकरा पेट में धिया पुता रहे है कितिया कितिया आ ये ये केहन लाज शरम नहीं होया बेशरम कहीं के भौजी की भेलै अरे अहाँ के पेट में धिया पुता ये अहाँ माँ बने वाला छी हे भगवान की कहै अरे छियै कुलक्षणी अरे हम जानती रह कि हाँ ई कांड करेला बाहर निकले छी त हम अहाँ के बाहर नहीं जाए देती रह सबके बाप माय के नाक कान कटवा देलहुँ नाक कान कटवा देलहुँ अहाँ हम जान अरे अहाँ से ई उम्मीद नहीं छला का हम जानबूझ के कुछ नहीं केलिए जानबूझ के त कोई नहीं करे है सब अनजाने में करे है आँय? अरे कोचिंग के बहाना जाय छलिए ना आँय? अरे ओ छौरा है के केकर पाप पेट में पल रहल है भौजी देखियो वो अपने घर के अपने गांव के है के कन के दूर हट के है के ओकर के घर छै मंगला नाम है लड़का के मंगला हाँ अरे एक नंबर के लफुआ लुच्चा लफंगा है अरे अहाँ में ओकरा में जमीन आसमान के फर्क है कहाँ वो एते बड़का घर के बेटा अरे अहाँ कहाँ गरीब घर के बेटी छी देखियो भौजी हम सारा बात माने छियै हमहूँ सब कुछ बुझै छियै लेकिन मंगला ना हमरा से सच्चा प्यार करे है वो कहै छै कि हम तोरे से शादी करबो अच्छा हाँ ठीक छै सच्चा प्यार करे छै ना हाँ अगर सच्चा प्यार करे छै तऽ ओकरा रास्ता बजाओ बजाओ रास्ता हल्ला छै कथी के हल्ला छै की कहै छथिन हमरा तऽ बस तो लाज लगैया की भेल छै बाजू हुनकर ने बेटी से हमरा ई उम्मीद नहीं छलक ई उम्मीद नहीं छलक हमरा कहियो ना अब मुंह किया की बंद भेलौ हो दा? गया की भेलौ? कार नहीं निकलैया बाबू हम एगो लड़का से प्यार करे छी अरे तोरी के बाप रे बाप ना कान तू कटा दे लगे ना कान की एतने नहीं बाप रे अरे ई नाना बने वाला छथिन नाना बने वाला छथिन बाप रे बाप बाबू तू घबरा नहीं भौजी देखियो हम सब घबराओ नहीं अरे मंगला बहुत नीक लड़का छै वो हमरा से शादी करते अरे बर घर कहते से कि बर घर के बेटा शादी नहीं करे छै किया आय, हम तऽ कहै छियो चल अहाँ हमरा साथे चलू अखन तऽ जाकऽ हम मंगला के सारा बात कहै छियै देखबै तुरंत के तुरंत हमरा मंगला अपने तऽ शादी करे ला राजी भऽ जाए हाँ चलू हमरा साथे ठीक छै बाबू अगर अहाँ कहै छै तऽ हम ओकरा घर पर जेबै और अहाँ के लेल हम जरूर कहबै कि अहाँ शादी कऽ लिअ हमरा दाई से लेकिन हमर सबके नाम नाक कटवा बाबू तू घबरा नहीं तू घर पर में रह कनी हम भौजी आबै छी हुनका से मिल कऽ कहलियन कि हम आबै आबै छी छी होते अरे हम बदनामी तोहर नहीं होय देब सब कुछ ठीक भऽ जेतै हे भगवान, ई नहि सोचले छलै से हमर बेटी एना करतै। बेटा। हाँ पापा। तुमको कह रहे थे कि फोर व्हीलर में जो है कौन सा गाड़ी अच्छा रहेगा? पापा, थार सही रहेगा मेरे लिए। बुझो, अरे थार गाड़ी में ऊपर छतरी नहीं रहता है, तो उसमें कैसे बचोगे? हाँ, गाड़ी चलेगा, धूप लगेगा तुमको। पापा, मैं लौंडा हूँ ना, मैं लड़का हूँ, मैं हीरो हूँ। छतरी नहीं रहेगा तो भी अच्छा रहेगा, उस वैसी पे खार होकर मैं घूमूंगा पूरे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जैसा तुम्हारा मर्जी। हाँ, चलिए। है ना? जल्दी। चल चलो, एजेंसी से तुमको निकलवा ही देते हैं गाड़ी। हाँ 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 चल। बात हो कहलियनि गया। कि कनी रुकथिन ने, हिनका से कोनो काज छलन हँ। कौन है रे? अरे हम बम्मा वाली। क्या बात? झूनालाल के पुतोह। क्या बात है? कहलियनि कि बाते किछु ऐसन है जे हमरा आबे पड़लन हिनका पास। अरे जल्दी बोलिए ना, अपना बेटा को गाड़ी निकलवाने जाना है एजेंसी हमको। कहलियनि कि लेट हो रहा है। हिनकर बेटा जे छै से हमरा ननद से प्यार करै छै और दुनू के शादी करवा देथिन, ताहि दुआरे एलियै हम। प्यार करता है? हाँ। है, पगला गई है तुम? पगला गई है तुम क्या है? बुझाता रास्ता, बुझाता ज्यादा भोटा गई है। ए, जाओ। अरे बात बहुत चलो। आगे रास्ता बढ़ि तुम गेल चले आई छै। है, जाओ इधर से। कहियौ जाओ ना। उधर फुटो। कहियौ ना, बात नहीं बुझै छथिन। अरे जाओ ना, उधर का पट्टी जाना तुम, रास्ता अरे इधर हो कहियौ गया ना है। दाइ। रास्ता उ किया बुझाता बंद केने भटक गया छियै? ये सब है। दिमाग ना तुम लोग को, दिमाग नहीं है, है? अहीं कहियौ ने सब बात। ये कोठा झाड़ा खा जा करके क्या तुम्हारा दिमाग तो अथी हो गया है, होपलेस। कहलियन कि हमर ननद के हिनकर बेटा वाला धिया पुता छै पेट में। फिर फिर खिस्सा बना रहा है, फिर खिस्सा बना रहा अरे है। सही बात कहि रहल हमर छियै। भौजी कुछ गलत नहीं कहै छथिन, सही कहै छै। रे, यहाँ सबके लोभ खेने हैं जे कोठा वाला घर छै तऽ हम जे ओकरा बेटा के फंसा के अपना जाल में अथी कऽ लू। एहन कोनो कब्जा। एहन कोनो बात नहीं छै। सही में हम हिनकर बेटा से प्रेम करै छियै, हिनकर बेटा हमरा से प्रेम करै छै। कहियो ना, अखनी कहियो ना। कथी अरे कहिए? ओ कहलखिन ने कि शादी बियाह कथी करते कहिए हम हमरा एकरा? ननद से। कथी कहिए? अरे अहाँ की मुंह तकै छियै? अखन अहाँ के की भऽ गेल? ये साफ अरे सुनि अल्लाह गेलियै। बड़ा काहे ला बोल रहे हैं आप? जाइए ना। अरे कहाँ नहीं, जाइए? ए, सही में हिनकर बेटा के धिया पुता के माँ बने वाली छी हम। अरे क्या बोली जा रही हो तब से? अरे हम सही कह रहल छी। देखो, हम अहाँ के बच्चा के माँ बने वाली छी, ताहि दुआरे अब देर नहीं करू। अरे प्यार मोहब्बत बहुत दिन से बस ई खेला चल रहल छै, अब शादी कर लिअ, शादी कर ले ताकि हमर पेट में पल रहल बच्चा के बाप के नाम मिले। प्यार मोहब्बत? कोन प्यार मोहब्बत? अरे केहन प्यार मोहब्बत? अरे जे अहाँ हमरा से करै छी से प्यार। हम केकरो से प्यार मोहब्बत नहीं करै छियै, बुझलियै ने? दिमाग दिमाग की बाजि रहल छियै? एकदम सही बाजि रहल छी। आ कोन गारंटी है कि हमर बच्चा अहाँके पेट में पड़ि रहल है, आँय? हे भगवान, अहाँ के शर्म नहीं बैकन कोई बात बजत? आब- अरे हम अहाँ से प्यार करै छी त अहाँ के बच्चा पे केकर बच्चा रहता है? अरे कोई प्यार मोहब्बत हम नहीं केकरो से करै छियै। एहन एहन प्यार मोहब्बत कते लड़की के साथ हम केलिए आ छोड़ देलिए। प्यार के मोहब्बत साथ के लिए? हाँ। यानी कि जे भी वादा हमरा साथ के लिए सबटा झूठ छला? सबटा झूठ छलै। जते प्यार के बात हमरा साथ के लिए सब अरे झूठ क्या छला। बात कर रहा है तू बिना मतलब के? टाइम पास क्या कर रहा है? अरे चलो ना, पापा। और टाइम दिए हुए हैं, एजेंसी में गाड़ी निकलवाना है ना। अरे गाड़ी के अहाँ के पड़ल ये? अरे अहाँ के एको रत्ती लाज शरम होय के चाही। अरे जिंदगी मौत में हमर ननद लड़ रहल है और अहाँ के गाड़ी खरीदे के या अहाँ के बेटा के हन ये निर्लज। अरे प्यार करे के नहीं चले त किया कल के प्यार कैला? कोनो लड़की के धोखा देलकै? किया कोनो लड़की के जिंदगी बर्बाद देखिए, केलकै? अथी से बात कीजिए, दिमाग अस्थिर से अहाँ रहू। बात कीजिए। अरे ऐसा ऐसा केस तो हमारे बेटा के लिए नॉर्मल है। इससे पहले कितना केस आया है, कितना केस गया है ना। अच्छा, एहि के मतलब अहाँ की लड़की के रखे समझ छियै? पाँच जखन कट्ठा मारे जमीन ला के यूज कर ले, केस को जखन सब कर मारे ला दिए। छोड़ पापा। देलियै। हाँ। हमको लगता है ये सब पैसा के भूखल है। पैसा दे दीजिए, अपने आप चल चल जाएगा यहाँ से। अरे नहीं चाहिए हाँ। अहाँ के पैसा, नहीं चाहिए हमरा पैसा। अरे पैसा पर त थूक देब अहाँ के पैसा पर। हम तो सच्चा दिल से प्यार केने छलियै, हम सोचलियै कि अहाँ हमरा से प्रेम करै छी, लेकिन नहीं, प्यार गलत फहमी में मोहब्बत छलियै। औकात देख के कैल जाइ छै। आँय, की औकात छौ तोहर? हमरा घर के सामने हमरा सामने टिक बिल्कुल सकै छी गलत। तू? अरे प्यार मोहब्बत एहिमे जाति पाति नहि देखल जाइ छै, ऊँच नीच, ऊँच नीच नहि देखल जाइ छै। बस प्यार जकरा से होय करे छै ओकरा से भऽ जाइ छै और पहिली नजर में होइ छै, जे कि हमरा अहाँ से भेल, ई लेकिन सब गलत फिल्मी छलियै। कहानी है, फिल्मी कहानी उधर रखो बउआ। ई सब जब बाजे कोनो फायदा नहीं है। पापा, है ना? चलो ना यार। इसको 10,000 रुपया देना है, ये जब अपना सफाया करवा लेगा। अरे 10,000 रुपया अपना लऽ के चले जाओ। चलिए पापा। दस चलो ले हजार थोड़ा। रुपया दऽ दे। सही कहैत रहै छलै ओ हमरा, सही कहैत रहै छलै कि फोफी तोरा साथे प्यार नहि, खिलवाड़ करे, लेकिन हम कहियो ओकरा बात पर विश्वास नहि केलियै। लेकिन ओ सब दिन हमरा समझाबैत रहि गेलै, सही राह देखाबैत रहि गेलै, ओकरा बात पर हम विश्वास नहि केलियै। अब जाके हमरा पछतावा होया कि ओ जे भी कहै छलै सब बात सही छलै, सब बात सही छलै। पहिला बेर हम मोहब्बत केलहुँ, प्यार की होइ छै समझ नहि पेलहुँ। अरे पहिला बेर हम मोहब्बत केलहुँ, प्यार की होइ छै समझ नहि पेलहुँ। प्यार के नहि समझल परिभाषा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा। चुनालाल, चुनालाल, तू एतऽ छियै? के फोफी तू? हाँ चुनालाल, हम। तू एतऽ तक किया एलै? अरे तोरा तऽ हम कहाँ कहाँ नहि खोजलियो, तू कहीं मिलबे नहि करै छलै। हम हम नहि मिललियो। और ई की तू अपन हाल बना लेलही? एते नशा किया कर रहल छियै? अरे अरे ई हमर हाल की बतैया तोरा फोफी। खैर ई सब छोड़, कहलियो तू आइ आशी के साथे घूमे ला नहीं गेला, अपन लवर के साथे आइ तू मौज मस्ती नहीं कर रहल छा, की बात? की बतैयो चुनालाल, की बतैयो, जते भी बात तू हमरा पहले समझाबै छलही ना, ओ सब बात अब हमरा समझ में आयल। जहिया समझाबै छली तहिया हमरा खराब लगै छल कि चुनालाल हमरा देख के जलैया, हमर बुरा चाहैया, लेकिन नहीं, तू सब दिन हमरा बारे में नीक सोचैत रहि गेली, हमरा समझाबैत रहि गेली ताकि हम गलत रास्ता पर नहीं जाओ। और तोहर बात नहीं मान के देखी आए हम कौन मोड़ पाइप के खड़ा हो गेली, न घर के रहली न घाट के। पता छे चुनालाल, हम ना मंगला के बच्चा के माँ बने वाले छी, और ये बात ओकरा कह गेलिए तो वो हमरा ठोकरा देला। अरे कहला एहन एहन तो हमरा पीछे 20 गो लड़की छे, एकर मतलब कि सबसे शादी हम करिए। वो हमरा से प्यार नहीं खिलवाड़ केलकै, खिलवाड़ केलकै। ई तऽ भेनाइए छलै, है नहि काल्हि तऽ ई भेनाइए चलो फोफी। हमर बात तऽ तोरा झूठ लागै छलौ, आँय? आब जाके तोरा ठोकर भेटलो तकर बाद जाके दिमाग खुललो। आँय? की कहै छी चुनेलाल? पहिले हम समझाबै छलियौ फोफी, ओ लड़का ठीक नहि छै, गलत लड़का छै, गलत लड़का के साथे तू नहि रहल कर, तैयो तू हमर बात काटि के आ उएह छोड़ा साथे रहै छलै। आँय? आब भेलो ने, आब जे बात के डर छलौ उएह बात भेलो। फोफी एगो बात तोरा बतैयो। की बात? तोरा हम शुरुए से किछु कहै ला चाहै छलहुँ अपन दिल के बात। अरे की कहै ला चाहै? लेकिन तू हमर बात नहि सुनै ला चाहला। की तू कहै ला चाहै छली, कह ना। फोफी आब कह के की मिलतै? आब आब तऽ जे छलै से छूटि गेलै, आब आब कथी आब कही? नहि चुनल, कोन बात छलै, कह ना तू हमरा। नहि फोफी, आब कह के कोनो फायदो नहि छै, किएकि जे हालातमे अखन हम छियै ओहि हालातमे बुझी शायदे कोइ आदमी हेतै। नहि चुनल, हमरा तऽ ई समझ में न आबै कि हम बच्चा के साथ की करबै, की करबै, हम कोना करबै। अगर ई बच्चा के रहै छी, जन्म दै छी तऽ गांव घर के लोग हमरा ताना बाना मारत। अगर एकरा साथ कुछ करै छी तऽ हमरा से बड़का पापी कोई नहीं होते दुनिया में। हम तो दुविधा में आबके फंसल छी। हम की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आब, तू ही बता हम की करू। एक बात तोरा पता है तो या नहीं है तो? अरे की बात? अरे सच्चा प्यार करे वाला कभी मिले नहीं छै, आ जे मिले छै उ प्यार करे नहीं छै। हम तो मन करे है खाली बस एक बात कि कहीं जाके दूर मर जाए, दुनिया छोड़ कर चल रहा हूँ। फूफी तोरा हम शुरुए से बहुत प्यार करै छलियौ, लेकिन तू हमर बात काटि के ओहि मंगला साथे तू प्यार करे लगला, आ ओहिके परिणाम देखी आइ केहन मोड़ पर आबि के तोरा छोड़ि देलकौ। नहि घरके रहला, नहि घाटके रहला, आब तू तऽ कहूँके नहि रहला। आओर अहूँ सबके सब्सक्राइबर बाबू कहै छी, अहाँ सब तऽ देखबे केलियै एहि वीडियोमे की केना भेलै नहि भेलै। हम ओकरासँ प्यार करै छलियै, लेकिन खुलिके हम बता नहि पाबै छलियै। आ ओ लड़की तेहन छलै, दोसरसँ प्यार करै छलै, आ ओ देखियौ केहन परिणाम मिललै, कतहुके नहि रहलै ओ लड़की। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ओ लड़की केलक, आओर हमहूँ छी ओहिमे अपराधी, हम केलहुँ, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ देख लियौ जे हाल हमरा भेलै। दारूके सहारा लऽ कऽ जी रहल छियै, आ ओ लड़की कतहुके नहि रहलै, ओहने हाल अहूँ सबके रहै।